नमस्कार दर्शक वृंद, आइ लऽ के आयल छी तिलाठी के दंगल। जी अपने सबके जानकारी है, प्रत्येक वर्ष सरस्वती पूजा के अवसर में तिलाठी में विभिन्न किस्म के कार्यक्रम होइ छै, पहलवानी, कुश्ती, सांस्कृतिक कार्यक्रम। तऽ आइ उद्घाटन समारोह छै, जाहिठाम राज्यसभा सदस्य मृगेंद्र कुमार सिंह यादव राजबाबू आ शेखर सिंह उपस्थित छथि। दंगल के उद्घाटन कार्यक्रम में अपने देख रहल छी तिलाठी के ई दंगल पहलवानी। नेपाल आ भारत के पहलवान सब छथि। निश्चित रूपे बहुत रास दर्शक सब आयल छथि। अपने सब देख रहल छी दृश्य में शेखर सिंह आ राजबाबू, आगा में पहलवान। ई उद्घाटन सत्र छै, दंगल के उद्घाटन भऽ रहल छै। हमसब अपने सबके दंगल के हरेक दृश्य पहुँचेबाक दिस लागल छी। अपने देख रहल छी पहलवान आ राज्यसभा सदस्य राजबाबू शेखर सिंह जी दंगल के उद्घाटन समारोह में अखड़ाहा पर ठाढ़ छथि। जखन दंगल के नाम अबै छै, पहलवानी के नाम अबै छै, तऽ अखड़ाहा शब्द सबके स्मरण में अबै छै। बहुत रास दर्शक सब आयल छथि। अखन शेखर बाबू संबोधन करैत उद्घाटन सत्र के। अध्यक्ष महोदय, तहिना आजुक आयोजन के हमर प्रमुख अतिथि माननीय मृगेश कुमार सिंह यादव जी एवं उपस्थित तिलाठी गाँववासी लगायत एहि कुश्ती के आमंत्रण स्वीकार कए के संपूर्ण आयल पहुना सबमे एवं उपस्थित अपने महिला सदन में स्वीकारल जाओ। हमारा तरफ से जय मधेश का अभिवादन। श्री पंचमी, बसंत पंचमी, सरस्वती पूजा जे कही, ताहि के अवसर पर विभिन्न किस्म के सांस्कृतिक कार्यक्रम, कुश्ती, पहलवानी, दंगल जे कही होइत अबैया, बहुत लोकप्रिय। अखन शेखर बाबू उद्घाटन सत्र के संबोधित कऽ रहल छथि। सब रूप से सुसज्जित, सुसंस्कृत गाँव भेला के वजह से एहिठिना आबिके हिनकर सबके लेल जते बड़ाई के व्याख्या करी ओ कम होयत। तहिना सदा स्वर्गीय पहिने गाम गाम में पहलवान होइ छलैया, कुश्ती होइ छलैया, मुदा आब गाम गाम में पहलवान नहि रहल अछि। लोक एहि दिस आकर्षण नहि रखने यऽ, ताहि दुआरे अहू सब दिस आकर्षण होबाक आवश्यक। बहुत लोकप्रिय आ पौराणिक खेल अछि पहलवानी, कुश्ती सेहो कहै छी आ दंगल सेहो कहै छी एकरा। देख रहल छी जे एहिठाम दर्शक कते आयल छथि। रहियो पहिले अब कुश्ती खेल अगाडि बढ़ै छी। धन्यवाद। अपना सबके पुनः जानकारी करबै जा रहल छी जे आइ एहिठमा दूटा